नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आइ हम जे वीडियो लऽ कऽ अयलहुँ हन, क्लास 12वीं मैथिली के पाठ 3 के सारांश वीडियो लऽ कऽ अयलहुँ हन। एहिसँ पहिले पाठ 1 और पाठ 2 के सारांश वीडियो हम अपलोड कयने छी। अगर अहाँ सब अखन तक ई वीडियो नहि देखलहुँ हँ तऽ वीडियो के प्लेलिस्ट में जाकर सबसे पहले पार्ट 1 ऋतुवर्णा, पार्ट 2 सीमंतनी के सारांश वीडियो जरूर देख लिया। एहिके बाद अहाँ पार्ट 3 अखनो देख लिअ, ताहिके बाद फेरसँ देखब। और आइसँ अहाँ सबके आइसँ नहि, प्रत्येक दिन देख रहल छी जे एक ने एक वीडियो अहाँके यूट्यूब पर हम मैथिलीके अपलोड करै छी। एहि प्रकारसँ अहाँ सबके लेल हम प्रत्येक दिन मैथिलीके वीडियो लऽ कऽ आबैत रहब। अगर अहाँ सब चैनल पर पहिल पहिल जुड़लहुँ हन, अगर नहीं अखन तक चैनलके सब्सक्राइब नहि केलियै हन तऽ चैनलके सबसँ पहिले अहाँ सब सब्सक्राइब करू, कियाकि जहिना हम कोनो वीडियो अपलोड करब तऽ सबसँ पहिले अहाँ सबके नोटिफिकेशन मिल जायत। तऽ वीडियो शुरू करसँ पहिले आइ अहाँके भऽ गेल तारीख 1/1/2022। तऽ सबसँ पहिले जते भी व्यूवर्स छै सबके नव वर्ष की हार्दिक शुभकामनाएं। अहाँ सबके भविष्य मंगलमय होय, उज्जवल होय, एहिके कामना करते आइ हम नया पाठ पाठ 3 के शुरुआत कर रहल छी। पाठ शुरू करैसँ पहिले अधोगति पाठ के रचनाकार अछि हुनका बारेमे जानि लिअ, कियाकि अहाँ सबके ऑब्जेक्टिव क्वेश्चन कतौ और से नहीं, पाठ के रचनाकार, रचनाकार के माता पिता, हिनक जन्म, हिनक मृत्यु और हिनक जे कुछ प्रमुख कृति सब अछि ओहिसँ क्वेश्चन आयत। चलू पाठ शुरू कर रहल छी। पाठ अछि अधोगति। देख सकै छी अहाँ पाठ 3 आ पाठ के नाम छी अहाँके अधोगति और लेखक अछि अहाँके, अहाँ अधिकतर देख लेबै, यानी कि एहिके जे पूरा होइ छै म पर अनुस्वार हम दै छी, म पर अनुस्वार दै छी, यानी कि महामहिम डॉक्टर सर गंगानाथ झा अधोगति पाठ के रचनाकार अछि। यानी कि एहिके की पढ़बै, महामहिम डॉक्टर सर गंगानाथ झा जे अधोगति पाठ के अछि रचनाकार अछि। ताहिके बाद हिनक हम जन्म के बात करी, यानी कि अहाँके क्वेश्चन पूछते लेखक यानी कि डॉक्टर सर गंगानाथ झा के जन्म कहिया भेलनि, की पूछत अहाँके डॉक्टर सर गंगानाथ झा के जन्म कहिया भेलनि, तऽ 20 सितंबर 1871 में हिनक जन्म भेलनि। किनक? डॉक्टर सर गंगानाथ झा के जन्म 20 सितंबर 1871 में हिनक जन्म भेलनि। अगर हिनक जन्म स्थान के बात करी तऽ जन्म स्थान जे अछि अहाँके सरिसब पाही। कतऽ? सरिसब पाही जे मधुबनी जिला में पड़ैत अछि। कतऽ? सरिसब पाही मधुबनी जिला। आ हिनक अगर निधन के बात करी तऽ हिनक निधन अहाँके 17 दिसंबर 1941 में डॉक्टर सर गंगानाथ झा के निधन भेलनि, यानी कि 17 दिसंबर 1941 में। ताहिके बाद हिनक पिताजी के नाम, तऽ हिनक पिता के नाम अछि अहाँके तीर्थनाथ झा और हिनक मायक नाम अछि रामकाशी देवी। आ एहि बेर के जे मॉडल पेपर अछि, मॉडल पेपर के हिसाब से अहाँ सबके क्वेश्चन केना पूछते, डॉक्टर सर गंगानाथ झा के पिता आ मायक नाम की अछि, तऽ पिता के नाम तीर्थनाथ झा आ मायक नाम है रामकाशी देवी। धन्यवाद। अगर हिनक कुछ कीर्ति के बात करी तो हिनक सबसे एक मौलिक कृति अछि वेदांत दीपक, जकर प्रकाशन 1932 में भेलनि। ठीक छै, एहि प्रकार से ई कुछ हिनक परिचय भऽ गेल। अब जे छै अहाँ सबके पाठ के जे सारांश अछि, सारांश हम शुरू कऽ रहल छी। ठीक छै, देखियौ अधोगति। अधोगति मतलब कि जे कोनो प्रकारके जे विकास नहि होइ छै, कहै छै आधे आधा छिधा विकास भेल छै, विकास नहिए भेल छै। धनवे अधोगति शीर्षक निबंधक हम जे सारांश छै से बता रहल छी। मातृ धनवे मातृभाषा अनुरागी संस्कृत अंग्रेजी के बहुत बड़ विद्वान है मिथिला विभूति महामहिम डॉक्टर सगनाथ झा अपन कार्य कुशलता के लेल बहुत विख्यात अछि और हिनक बेसीसँ बेसी जे कृति अछि अंग्रेजीमे अछि। एहिके लऽ कऽ अंग्रेजीमे हिनक बहुते कृति अछि। ताहिके बाद किछु कृति अछि जे अहाँके मैथिलियोमे छै, जाहिमे सँ अहाँके ई छै, देखै छी मौलिक वेदांत दीपक, जकर प्रकाशन 1932 भेलनि। अधोगतिके बारेमे ओना तऽ हिनक बहुते अधिकतर कृति अंग्रेजीमे अछि, मुदा कुछ एहन कृति सब छै जे अहाँके मैथिलीमे देखैके भेट सकैत अछि। सबसँ पहिले हम बात करी अधोगति के बारे में, मिथिला के अधोगति भेल छल या नहि भेल छल, मिथिला के अधोगति भेल कि नहि भेल। यानी देखियौ अगर मिथिला के अगर विकास के बात करी तो पहिले के अपेक्षा वर्तमान समय में मिथिला के विकास बड़ तीव्र गतिसँ भऽ रहल अछि। आ कहबै केना भऽ रहल अछि, हिनके वाणी यानी कि डॉक्टर सर गंगानाथ झा के वाणी हम बता रहल छी। और किछु कुछ अहाँ सब अहाँके सब सामनेमे अछि, अहूँ सब जानिते छी जे मिथिलाके विकास कोन प्रकारसँ भऽ रहल अछि कि नहि भऽ रहल अछि। देखियौ अधोगति शीर्षकमे मिथिला अधोगति सम्बन्धमे हिनक विचार उपरांत अपन दृष्टि जाहिर करबाक विचार कयलनि अछि, ताहिसँ लगैत अछि जे मिथिला जे छै अधोगति नहि छै, मतलब कि मिथिला के विकास भऽ रहल छै, मिथिला अधोगति नहि छै। के नहि छै केना तऽ सेहो जानि लियौ। देखियौ मिथिला अधोगति नहि भेल अछि, अपितु मिथिला जे छै अहाँके दिनानुदिन अर्धमुखी विकासक बाट धयने अछि। एहि संदर्भमे विद्या, धन, आचार विचार जाहि पर प्रगति भऽ रहल अछि एहि मिथिला के देखियौ अगर हम बात करी मिथिलाके, पहिल एहन समय छल जे मिथिलामे यानी कि मिथिलाके पूरा अधिकतर जगह एकाध गोटे अहाँके जमींदार सब छल। पहिले समयमे एकाध गोट अहाँके जमींदार सब भेटैत रहत, मुदा अखन देखियौ ओहन ओहदावला लोक सब गामे गामे कि घर ही घर ही मिल जायत, जे किनको कोनो प्रकारके यानी कि भली जमीन नहि हैत जरूर, मुदा धनक अभाव, रुपैआ पैसाके अभाव अखनके समयमे बहुत कमके रहै छै। मिथिलेके बात करियौ, मिथिलामे पहिले एहन समय रहै जहिया जे रहै यानी कि जमींदार सब छल तऽ एकाध गो छल, बेसी नहि छल, मुदा अखन जमींदारक कोइ कमी नहि छै। जमींदार नहि हो तऽ कहि सकै छी रुपैआ पैसावला कोनो कमी नहि अछि। आ ओहि समयमे अगर पहिलेके समयके बात करियौ मिथिलाके, तऽ पहिले समयमे की होइ अहाँके पूरा मिथिलाञ्चलमे कि एकाध गोट अहाँके बी ए एम ए पास भेटैत रहल। जेना अगर दरभंगा जिलाके बात करी, दरभंगा जिलामे सबसँ पहिले बिंदनाथ बाबू जे छलखिन रहए बी ए पास केलखिन रहए, मुदा अखनके समयमे देख लियौ अहाँके घर ही बी ए एम ए पास बैसल अछि घर ही। आ बैसल अछि कि मतलब कि जानिते छी आइ काल्हिके समयमे रोजगार नहि भेटैत अछि, रोजगारके मारामारी चलि रहल छै, वैकेंसी नहि आबै छै, एहिके लेल बहुत पढ़ल लिखल से घर ही बैसल अछि, यानी कि बी ए एम ए के कोनो एखन कमी नहि अछि। आ ताहिके बाद अगर बात करी, पहिल एहन समय रहै जे अमीर सब छल, जे जमींदार सब छल, हुनके परिवारके लोक सब नीमन नीमन कपड़ा सब पहिनै छलखिन। मुदा अखनके बात करी तऽ अखन देखै छी जे गरीबो परिवार अछि तऽ हुनका घरमे किछु हुए नहि हुए, मगर परिवारके रहन सहन, जे खायके व्यवस्था, रहैके व्यवस्था आओर कपड़ा लत्ताके कोनो प्रकारके कोइ कमी नहि रहैत अछि। तऽ पहिलके बातमे अखनके बातमे अन्तर कऽ कऽ देखियौ तऽ कते अन्तर भऽ रहल छै। पहिले जे जमींदार सब छल, पैसावला सब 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 छल, हुनके परिवारके जे बच्चा कहियौ चाहे बुजुर्ग कहियौ जे भी कहियौ सब नीमन नीमन कपड़ा सब पहिरै छल। मुदा अखनके समयमे अधिकतर परिवारके यानी कि अगर गरीबो परिवार अछि तैयो तैयो कहि सकै छी जे अहाँके मजदूरियो कऽ कऽ कपड़ा लत्ता खाय पियै कोनो प्रकारके कमी नहि रहै अछि। आओर पढ़ाइ लिखाइके बात करी तऽ पहिलेके समयमे कतहु कतहु अहाँके एक आध गो हाई इसकुल सब छल, यूनिवर्सिटी सब छल, मुदा अखनके समयमे तीन तीन कोसमे देखै छी जे हाई इसकुल कॉलेज सब बनि रहल अछि की। आओर वर्तमान समयके अगर बात करी तऽ देखै छी जे दरभंगा जिलाके आओर विकास जे छै अपन चौमुखी विकास भऽ रहल अछि। अखनके समयमे तऽ मिथिलामे तऽ एगो एयरपोर्ट बनि गेल अछि, दरभंगा एयरपोर्ट जानिते छी, जाहिसँ दरभंगा जिलाके आ मिथिलाके विकास आओर बढ़िआँसँ भऽ रहल अछि। के एहि प्रकारसँ वर्तमान समयमे पहिले एकाध गोट घर सबमे कैलाशक यानी कि पोखरि रहैत छल आ पोखरिमे भगवान शिवक मूर्ति पूजा होइ छल, मुदा अखन देखै छी गामी गामी घर ही घर ही भगवान शिवक पूजा आराधना होइ अछि। तऽ एहि प्रकारसँ अगर लेखक अनुसार चली तऽ हँ पहिले समयमे छल जे अहाँके मिथिलाके विकास यानी कि अधोगति छल, मुदा वर्तमान समयमे मिथिलाके विकास दिनानुदिन बड़ तेज गतिसँ भऽ रहल अछि। एहि प्रकारसँ अगर कही तऽ मिथिलाके विकास भऽ रहल अछि दिनानुदिन बड़ तेज गतिसँ, यानी कि विकास भऽ रहल अछि। एहि प्रकारसँ अधोगति जे पाठ अछि एहिके सारांश समाप्त भऽ रहल अछि। अगर अहाँ सबके अगर ई वीडियो पसन्द भेल हैत तऽ वीडियोके लाइक करू आओर अहाँ अपन मित्र सबमे शेयर करू। अगर अहाँ सब अगर चैनल पर पहिल बेर जुड़लियै हन तऽ चैनलके सब्सक्राइब केनाइ नहि भूलू, कियाकि जहिना कोनो वीडियो अपलोड करब सबसँ पहिले अहाँ सबके नोटिफिकेशन